ये छोटकी गाँव सुतले रहियै ये अहाँ से दूधो मंगली से नहीं देली हमरा। झाड़ि दै छियै घरमे राखि देने, नींद ततेक देर गेल। अपनो नहि अहाँ दवाइ भरि कऽ पीने हेबै आ नहि हमरा देली। नहि पीलियै हम, ने राखि देलियै घरमे। जाउ ने, एक गिलास। कनि आओर सुति रहै छी दीदी, बड़ ओंघी लगै छै। सुति रहम, जाउ। कनि गरम देखबै हेतै तऽ अथी हॉर्लिक्स घोरि देबै। अहाँ अपना वलामे दवाइ घोरि कऽ नहि ने, तेँ कहै छियै। देह किया फक फक करैए? सुतलोमे बाधा लागैए देह हाथमे। लाउ, जल्दी लाउ, एक गिलास पी लै छी सब। कनिया, जल्दी लाउ ने ये। दीदी, ई हमरा झूठा कहै छै ने दूध लाबे नहि। केना पी लेलखिन कि सारे दूध रातिमे? आँय? जामे दूध पी के हमरा कहै छथिन दूध ला नहि। ए गै, ओहो मोहतरमा, आब हमरा समझ में अयलै। यानी कि तें द्वारा अहाँ कहै छलियै कनि काल आओर सुतऽ दियौ ने दीदी। पी कऽ महारानी एकदम हम दूध? आराम के नींद गबै छलखिन। हम दीदी दूध हम नहि पीलियै। हम तऽ ई पी लेलखिन हमरा बकरा, ई केना पी लेलखिन ग दूध? देख लियौ, ज्यादा हमरा संगे अहाँ ने घिटिर पिटिर नहि करू, समझ गेली? हम नहि। दूध पियै छी तऽ कहि के नहि छी जे हम पियै छी। हमरा नहि आँय? पीलियै, हम नहि पीलियै रातिमे। इएह पी ले हम तऽ हमरो बकरा ई पी लेलखिन ग। तऽ अहाँके कहैके मतलब कि अहाँ नहि पीली तऽ हम इएह पी गेली? पीलखिन ग, हम बुझै छियै। अच्छा, यानी अहाँके पेट छोट या हमर पेट सबसँ नमहर छै? इएह हिनका हॉर्लिक्स वाला छै ने, इएह पूरा दूध पीने छथिन हमरो देख बकरा। लियौ, कहि देली हम, फालतू हमरा लग नहि अहाँ बोलल आ करू। रातिमे उठलो अहाँके छलखिन काज नहि। छी। हमर काज नहि छै। जाहि करे हम सुतली हन, ओहि करे सुतल छी की आ तब हम पड़ल पड़ल हमरा देह हाथ में बघा लागल। इएह मोट के छाली छले लगल, सब चीज छाली छाली पकड़ पकड़ के पी लेनी। आँय? तब हम अहाँके ने उठेली हन जे लाउ एक गिलास दूध। दीदी, ने ई दूध पीलखिन के ने हम पीलिए ग, तब जे बिलाइया दूध पी लेलकै ग रातिमे। ठीके अहाँ कहै छियै। दुनू एते गड़गड़ दूध रहै छै। अच्छा छोड़ू, जाय दियौ, कोई बात नहि। आब आइ नहि भेलै तऽ काल्हि फेर दूध हेतै तऽ पी लेबै। सिक्का पर नहि छलै ग रखने, नीचे मे छलै ग रखने, तऽ तब जाय पी ले। सुनू ने। हँ। हम आबै छी कनि बारिशसँ देखने सब्जी साग आरमे ठीक खर है। पत्ता रहतै, कनि बिछ दै छियै आ घर अङ्गनाके काज काम अहाँ कऽ लै छी, लेब। जाउ। ठीक ने? जाउ। आबै छी। कते छाली छलै लगल दूधमे। कनिया, कनिया, हला ई दूध पकड़ आ खूब नीमन से औटली ह। तऽ नीमन से हम सब दिना उठै छी। अच्छा अच्छा, लै। बाबू। हाँ कनिया। लेलखिन दूध? हाँ, दूध लऽ लिअ ग, छोटकी के देलियै ग हाथ के, कहलियै औंटि लै ला नीमन से। आ कतऽ जाइ छथिन से? हैया हम दूरा पर बैठे छियै। ठीक छै। कनिया, ये छोटकी। हाँ दीदी। दूध औंट लगिए? हाँ, औंट लेलियै। सुनू, एना कहलिए। हाँ। दूध के औंट का काल्हि खुना जतऽ धैने रहियै उएह जगह पर राखि दियौ, ठीक ने? चलू सुतै लए दुनू दिया देबै। देखै छी कोन बिलाइ अबै छै पियै लए। आ एकहि झटहामे बिलाइके टांग नहि तोड़ि देली तऽ फेर हमरा नाम, ठीक ने? ठीक है, राखि दै छी ओही जगह। दूध राखि दियौ ओहिठाम। ठीक है, राखि दै छी। आब आउ सुतू। देखै छी कोन चमड़ा कट्टी बिलाइ अबै छै। परिच गेलै हन अङ्गना घरमे। एक दिन पिलकै ने, फेर अयबे करतै परिकलहा बिलाइ, ठीक ने? ठीक है। सुतल आइ भाइ के दूध पीले छियै आ चलि जाइ। बापूजी। कनिया। ओहोमे देख। से हम कहिए जे कोन बिलाइ पड़ि गेलै ने हमरा घरमे दूध पिए में? ओते दिना कोनो पीबे नहि करै छलै ग। हमरा की पता, ई बिलाइ नहि, मोटका बिलाड़ पड़ि गेलै हन दूध पिए में। कनिया। आँय? आ काल्हि हम दुनू लड़ै छलियै आपसमे, आँय? हे, दूध पेट के हिनका बड़ अथी छनि बिना के लेल उठौना कऽ लै छथिन जवान बनथिन आब दूध पी के। कनिया देह में हमरा बड़ा कमजोर तऽ मरि जाउ ने, कमजोर छनि तऽ। देखियो देखियो, हे हे, देखियो ई कथी करै छी? हां, पी दूध, दूध पिए के शौक छौ? बौआ, हम दुनू दियादनी। कथी ला मारै छियै? हैं? किया ने मरबै, किया ने मूर के मरबै? सही रहै, कनि कनि जी चलि गेलै दूध पर तऽ कथी भऽ गेलै? से ओते जी नमरल किया रह? हाँ, अखन कमाय ला हम दुनू मौगी रहै छी घरे बारे, हम अपना से के कमायल के दूध बेच के बुढ़वा मुसा करे से के कर एकरे न है बेटा। हाँ, से बेटा आवाज जहिया बच्चा छलै बनै तहिया छै। जहिया छलै बेटा तहिया तहिया करै छी ना। भरि जिंदगी एकरे बेटा रह। मतलब सब कुछ बुढ़वा के भेलै, राजपाल सार संपत्ति भेलै तऽ ओकरा कुछो नहि भेलै, आ कनिक दूध पी गेलै तऽ कथी करतै? बुढ़वा दूध बुढ़वा के नहि दै छलै पियला तब ने चोरा के ले बुढ़वा पियला। तो बुढ़वा के इतनी शौक छै तऽ वृद्धा पेंशन उठै छै, जाके कतौ उठौना ओनी घाटी पी जाओ। आँय? दूध बेगर एतने एक घोट दूध बेगर आत्मा रस गेल छल। है, आइ से तू दूध दूध लाबे ला नहीं जाइह, छोड़ दह, अपने जेते लाबे ला। तू अपने उठौना धल एक आधा किलो के, अपने उठ के पिया दूरा पर दरवाजा। चल। बिगाड़ दियौ। अरे बिगाड़ बौआ। दियौ हमरा घर के। बिगाड़ दियौ अपन घर के। मेहमान के भीख मांगने फिर छै से तऽ सुझबे नहि करतै। हाँ, बिगाड़ बौआ। दियौ घर के। कनि अपन ससुर के की हाल करै छै से नहि देखै छियै? कहने अपन बनी दूसर बनी के बनी दूसर कन्ही के से वाला जकरा अपने। तोरा बौआ, चला चला। तोरा बौआ जकाँ। नहि नहि जा, नहि नहि जा। देखै छै कए दिन बाद कोख। आइ दिन से आब नहीं। तू ने की वाला पहिने, लेकिन है कनिया, हमरा आब डर हुअ लागल। अहाँके घरवला नहि किछु कहत तऽ नहि कहत अहाँके, लेकिन हमर जे टुनकी वाला छै ओकरा जे पता चलि जेतै जे बाप मारलकै हन मौगिया कीचड़ के मारि, फौरने गाड़ी पकड़ि कऽ अयतै आ चार सैया ओदारि देतै हमरा। सुनू ने, अहाँ ई सब साफ कऽ लिअ, बुझलियै? ठीक है। आ हम बुढ़बा के घुमेने आबै छी। जाउ।